प्रणाम, हम प्रियम। प्रणाम, हम शिवानी। अखन अहाँ सब देख रहल छी गप सखी सखी संग। संग। तऽ आइ हमर सबके चर्चाके विषय रहल अछि महिनबारी, जकरा मेंस्ट्रुएशन कहल जाइ छै। आ एकरा बारेमे आइयोके दिनमे बात करऽमे लोकसब लाज मानै छथिन। पुरुष तऽ पुरुष, महिला सबके सेहो एहिके बारेमे किछु खास जानकारी नहि छै। तऽ आइ हम आ शिवानी इएह विषयपर बातचीत करब। तऽ सबसँ पहिले हम शिवानीसँ जानऽ चाहै छी कि महिनबारी होइ कथी छै। देखियौ, जहाँ तक हमरा बुझल अइ, महिला सबके शारीरिक एकटा प्राकृतिक प्रक्रिया होइ छै जे हरेक मासमे होइ छै। आ साधारण भाषामे कही तऽ पाठेघरसँ ब्लड अनाइ, जे महिलाके शरीरके गर्भधारण करैके लेल तैयार करै छै। जी जी। अच्छा, एकर जे कहबै स्टार्टिंग फेज होइ छै चाहे जे एंडिंग फेज, मतलब कते उम्रसँ स्टार्ट होइ छै, कते उम्रसँ खतम होइ छै? अहाँके देखबै तऽ एकरा साइंटिफिकली अहाँ बुक्स सबमे अहाँ देखबै तऽ एकर अहाँके कहै छै कि 12 उम्रसँ लऽ कऽ अहाँके 45, 12मे स्टार्ट होइ छै, 45-50के बीचमे खत्म भऽ जाइ छै। लेकिन आब कही अखनके क्लाइमेट कही या कथी कही, तऽ अहाँ देखबै कि 9-10 सालके धियापुता सबके सेहो पीरियड्स आबि जाइ छै, मतलब ओकर सबके मेंस्ट्रुएशन स्टार्ट भऽ जाइ छै। आ 40के उम्र तक सेहो खत्म भऽ जाइ छै। इहो चीज सब देखऽ लए भेटल छै। तऽ से चीज छै। तऽ एकर आब कहिया भऽ सकैए रिसेंट अपडेट आब औतै कहीं, लेकिन अखनो तक किताबीमे कही तऽ सएह चीज देल गेल छै। जेना अखन अहाँ कहलियै ने कि पुरुष तऽ पुरुष, महिलोके ज्यादा नहि बुझल छै महिनावारीके बारेमे, तऽ हम एकटा अपन स्टोरी सुनबै छी अहाँके। हँ हँ, हम अहाँसँ जानहे चाहै छलहुँ कि अहाँके फर्स्ट पीरियड एक्सपीरियंस केहन ओ रहल। तऽ हम कहब, लेकिन ओहूसँ पहिले वाला जे कनि एकटा स्टोरी छै, ओ हम अहाँके कहै छी। लगभग 3 या 4 के आसपासमे रहल हेबै हम। उमेर की क्लास? क्लास। अच्छा, हँ हँ। तऽ एकटा क्वेश्चन आयल रहै कि हमरा एग्जाममे जे महिनावारी केटाहरूमा पनि हुन्छ कि हुँदैन भनेर, मतलब कहि कऽ ठीक बेठिक वाला क्वेश्चन अबै छै ने, नेपालीमे आयल रहै। तऽ हम कहलियै महिनावारी की छै महिनावारी? हम अहाँके लगभग जेना बैसाख जेठ अषाढ़ होइ छै ने, ओ महीना समझि लेलियै। हम कहलियै ई महीना तऽ जखन महिलाके लेल होइ छै तऽ पुरुषके लेल तऽ हेबे करैत हेतै। तऽ हम ओ समझि कऽ ओहिमे टिक लगा देने रहियै। तहिया हमरा ओहि चीजके बारेमे नहि बुझल रहै। अच्छा, तऽ तहिया तऽ हम बहुत छोट रही। हँ, तऽ ओते छोट धियापुता सब चीजके बारेमे जानकारी ओते खासे नहि रहै छै। तऽ अच्छा, ई तऽ अहाँ कहबे केलहुँ, हम अहाँके फर्स्ट पीरियड एक्सपीरियंस जानऽ चाहै छी शिवानी। आब एक्सपीरियंस की कहू, देखियौ, अब अखन ने लोक धीरे धीरे आब आबि कऽ कनिक लाज हटाबऽ लगलै, लेकिन अखनो बहुते छै। लेकिन तैयो किछु पहिलेसँ बहुते परिवर्तन भेलै। हम लगभग 7 क्लासमे रही, अखन तऽ बैचलरमे छी। जहिया 7 क्लासमे रही तऽ फर्स्ट टाइम जेना एहि सबके बारेमे आदमीके बुझल रहै छै, नहि बुझल रहै छै से बात नहि छै, हमरा बुझल रहै। लेकिन जखन जे फर्स्ट टाइम जे हम पीरियड भेलै हमरा, तऽ हमरा भऽ गेल टेंशन जे की भऽ गेलै, मतलब एकदम से ब्लड आबऽ लगलै। अच्छा, अहाँ स्कूलमे रही कि घरमे रही? हम स्कूलमे रही। अच्छा, स्कूलमे रही। एकदमसँ ब्लड आबऽ लगलै, कहीं हमरा कोनो बीमारी तऽ नहि भऽ गेल, की भऽ गेलै? आब हमरा केकरा कहियै, केकरा सुनबियै? आब लाजो लागे, केकरा कहियै ई बात जे हमरा मतलब ब्लड आबि रहल यऽ, कतऽसँ आबि रहल यऽ, हम केना कहियै? तऽ हमरा समझेमे नहि आबै की करू की करू। अपन चुपचाप बैस कऽ, मतलब एहन भऽ गेल रहै कि हमरा कनाइत रहै। एकदम नोरे झोरे भेल रही। तऽ ओहि टाइममे क्लासमे मोनिटर सब रहै छै ने। हँ, क्लास कैप्टन। ओहिमे के एकटा मोनिटर रहै से हमरा सब पुछलकै जे मतलब की भेलौ तोरा कहि कऽ। तऽ हमरा ओकरो कहऽमे लाज लागे जे कथी कहियै एकरा, ई कहीं सबके कहतै जे ओकरा बीमारी भऽ गेलै। तऽ ओ बहुते बेर पुछलकै, तऽ हम कहलियै ओकरा जे एना एना हमरा देखियौ ने, मतलब ब्लड आबि रहल छै कहि कऽ। तऽ ओ कहलकै पीरियड भेलैए कि? हम कहलियै नहि, अखन तक तऽ हमरा कहियो नहि भेल छलए। तऽ हमरा कहलकै कि कहीं अखने से शुरू भेल हेतौ, जे अहाँ घर चलि जाउ कहि कऽ। हम कहलियै ठीक छै। घर गेलियै, घर गेलियै तऽ मम्मीके कहलियै। हम कहलियै कोन ठीक, ओ कथी बाजल हेतै, नहि बाजल। तऽ मम्मीके कहलियै जे एना एना छै। तऽ मम्मी कहलकै ठीक छै, आब बुझाइ समय आबि गेल छै, तऽ भऽ गेलै। तऽ तकर बादसँ अपन केयर तेयर करऽ लगली हम। तऽ हमर एक्सपीरियंस एहन रहल यऽ। अहाँके केहन रहल? हमर तऽ, हम तऽ घरेमे रहूँ। हमरा याद अइ, हमर बर्थडेसँ 2-3 दिन पहिले हम भेल छै, हमरा सेहो हमरा याद अइ। हम बस एहिना रूममे घरमे रहियै सुतल। आ सुति कऽ भोरमे जहन सुति कऽ उठलियै तऽ हम वॉशरूम गेलहुँ एंड ओहि टाइममे हम अथी केलियै। हम एक मिनट कहलियै, हैं, की भऽ गेलै हमरा सङ्गे? मतलब किएकि आब बुझल तऽ रहै छै कि हँ, पीरियड्स की रहै छै, केना होइ छै, लेकिन ओहि चीजपर खासे बेसी डिस्कस नहि करै छै लोकसभ ने। आ मम्मियो दीदी सबके मुँहसँ ओते खासे डिस्कशन ई चीज सब पर केना होइ छै, कथी होइ छै फर्स्टमे, तऽ खासे नहि बुझल रहए। तऽ हम बुझल एते हम बुझि गेल रहियै कि हँ, हमरा पीरियड्स भेलै, कैलाकि हेल्थ बुकमे पढ़ायल गेल रहै। तऽ इहो बुझल रहै कि पैड लगायल जाइ छै, लेकिन केना लगायल जाइ छै से हमरा एबे नहि करैत रहए। तऽ आब सबसँ पहिले घरमे पैड खोजलियै, कतऽ छै, पैडो नहि भेटैत रहए। लेकिन तैयो हमर कजन सिस्टर तहिया हमरा सङ्गे रहैत रहै, तऽ ओकर बैगमे सँ हम चोरा कऽ पैड लेलियै, कैलाकि हमरा कहऽमे हमरा अपने लाज लगैत रहए। आ आब लगायल केना जाइ छै सेहो नहि हमरा, लेकिन ओहिमे स्टिकर सब रहै छै ने, हम स्टिकर स्टिकर सहिते हम बस लगा कऽ पहिर लेलियै पैंट, तेना तेना रहे भऽ गेल। आब पेट दुखाइत रहए, डाँड़ दुखाइत रहए बहुत बेसी, केना कहू, घरमे कनिक तेहन जकाँ भऽ गेल रहै। तकर बादमे साँझमे मतलब मम्मी मन्दिरसँ एलै। भरि दिन हम ककरो किछो नहि कहलियै, हम बस अपनेमे रहियै। साँझमे मम्मी जहन मन्दिरसँ एलै, तहन हम मम्मीके मतलब बहुत लजा कऽ आ मतलब पूरा आँखिमे नोर लऽ कऽ, जेनाकि मतलब हम गिल्टी फील करैत रहियै कि हम केना भऽ गेलियै कहि कऽ, तेहन जकाँ, तहन हम मम्मीके साँझमे हम कहलियै। तऽ मम्मी कहै छै कि अच्छा, नहि कोनो बात, पैड लगेने छी? तऽ मम्मीके हम कहलियै जे हँ, लगेने छियै, लेकिन की जाने तैयो कपड़ामे लागि गेल, हमरा नहि बुझल गेल। तहन मम्मी सिखेलक केना अथी करै छै। तऽ हँ, तऽ तेना हमर तऽ फर्स्ट एक्सपीरियंस रहै छै। बादमे देखबै तऽ अहाँ स्कूलमे धियापुता सबके कनिक, लड़की सबके कनि बेसिक समस्या, बेसी समस्या भऽ जाइत रहै छै। अच्छा, हँ, ई चीज हम अहाँसँ पूछैवला छलहुँ, भने अहाँ पुछलहुँ। अहाँ तऽ स्कूलमे पढ़बै छियै, तऽ जेहन मतलब अहाँके स्कूलमे अगर कोनो स्टूडेंटके ओहन सिचुएशन एलै तऽ केना ट्रीट कयल जाइ छै? आब देखबै अहाँ तऽ बोर्डिंग स्कूल सबमे अहाँके जे फाइव सिक्स क्लासके स्टूडेंट सबके ओना अहाँके एहि सबके बारेमे एक्स्ट्रा क्लास देल जाइ छै। मतलब जे हम जे स्कूलमे पढ़ाबै छी, ओ स्कूलमे सेहो देल गेल रहै। तऽ ओहिसँ मतलब स्टूडेंट सब ऑलरेडी जानकार रहबे करै छै। आ बाँकी जे स्टूडेंट सबके फर्स्ट टाइम जे रहै छै, तऽ मतलब ओकर सबके घबराहट देखै छियै कि आ लाज अखनो तक देखै छियै, जहन कि हमसब एकदम खुलि कऽ बात करै छियै, लेकिन तैयो ओकरा सबके लाज देखै छियै कि मैम, स्कर्टमे दाग लागि गेलै, मैम, केटाहरूले हेरिहाल्छ म्याम, के गर्ने, कनिक तेहन मतलब एकदम मतलब कपकपाहट आबि जाइ छै कि ओकर सबके बोलीमे। तऽ आब स्कूलमे तब देखबै कि स्कूल सबमे ने सैनिटरी पैड सब रहबे करै छै। तऽ स्कूलमे अगर कोनो स्टूडेंट होइ छै, तऽ ओहि तरीकासँ ओकरा सबके मतलब पैड सैड दऽ देलक, अपन स्कूले प्रोवाइड करा दै छै। तऽ से चीज होइ छै। बाँकी एकरा अहाँ देखबै तऽ अपना सबके पीरियड्सके कनि धर्म ग्रन्थ दिससँ सेहो जोड़ल गेल छै। तऽ एकर बारेमे शिवानी, अहाँ किछु कहऽ चाहबै? देखियौ, आब धर्म ग्रन्थके ओते नीक जकाँ तऽ हमरा नहि बुझल अइ। आब एहिके लेल कनि विशेषे अध्ययन करबै, चाहे ककरोसँ पुछबै, चारि गो पाँच गो आदमीसँ, बड़का बड़का सँ तऽ। लेकिन जहाँ तक हमरा बुझल अइ कि मतलब बहुतो महिला सबके मनमे, चाहे हमरे मनमे क्वेश्चन उठैत रहैए कि मतलब जे भगवान सबके लेल एक बराबर छथिन, जे भगवान कोनो भेदभाव ककरो संगे नहि करै छथिन, ओहि भगवानके लेल हम 4 दिनके लेल अपवित्र भऽ जाइ छियै। मतलब एहन भऽ जाइ छै कि हम भगवान भगवानके हम हमर छाया पड़तै भगवान पर तऽ भगवान अपवित्र भऽ जेथिन। मतलब एहन सिचुएशन सब मनमे क्वेश्चन उठैत रहै छै कि मतलब ठीक छै, मन्दिरमे नहि जा सकै छी, प्रसाद तक नहि ग्रहण कऽ सकै छी। तऽ हमरा मनमे कखनो कभी तऽ कचोट होइत रहै कि मतलब केना, मतलब केना अपवित्र भऽ सकै छी हम एहन सिचुएशनमे? तऽ जहाँ तक बुझने छी कि कहबै तऽ धर्मो ग्रन्थ अपना सबके मन्दिर सबसँ दूर राखऽके, पूजा पाठसँ दूर राखऽके, ओहोमे कतौ ने कतौ साइंटिफिक रीजने जुड़ल छै। हूँ हूँ ओहिमे कहबै तऽ एकटा धर्मके बुक किताबके बारेमे तऽ नहि पता, लेकिन एकटा आयुर्वेदके किताब छै अहाँके सुश्रुति संहिता कहि कऽ। ओहिमे रजस्वला परिचर्यामे लिखल छै कि मेंस्ट्रुएशन समयमे अहाँके की करक चाही आ या की नहि करक चाही। तऽ ओहिमे छै अहाँके सबसँ बेसी बेसी हाँसऽ बाजऽके नहि चाही। हम ई सब एहि ला कहि रहल छी कि इहो सब धर्मसँ जुड़ल छै। अहाँके मनमे क्वेश्चन उठतै जे ई सब कैला कहि रहल। हँ हँ, नहि नहि, खूब कहू। हम से कहि देलहुँ कि धर्मसँ जुड़ल छै। एहिमे बेसी हाँसऽ बाजऽके नहि चाही, केश तक नहि झाड़क चाही, आ कहल जाइ छै ओहिमे जे नहाओके नहि चाही, जखन कि साइंटिफिक रीजनमे छै कि अहाँ नहा सकै छी। हाइजीन पर विशेष ध्यान देबऽ कहै छै। हँ। तऽ ई सब छै कि आ एहिमे मान्यता ई छै कि अपना सब पूजा पाठ करै छियै तऽ नहा धो कऽ पूजा पाठ करै छियै। एहि सबमे बिना नहा धोने तऽ पूजा नहि कऽ सकै छी ने, से रीजन भऽ जाइ छै। आ अपन सबके शरीर कहबै तऽ दू प्रकारके शरीर होइ छै, एकटा सूक्ष्म शरीर होइ छै, एकटा सुथल शरीर। सुथल शरीर जे ई शरीर भेल अपना सबके, जेकरा अपना सब खा पी कऽ एकदम डेवलप करै छी, कहबै तऽ जे मम्मी पापा से अपना सबके शरीर प्राप्त भेल छै। एकटा होइ छै सूक्ष्म शरीर जे अपन सबके भीतरमे रहै छै, अपन सबके शरीरमे जते भी प्रक्रिया होइ छै सबके ओ कंट्रोल करै छै, ओकरेसँ चलै छी अपना सब कहबै तऽ। ओहि सूक्ष्म शरीरके कहबै तऽ 3 गो दोष होइ छै। आ एकटा अहाँके बात भऽ गेल, पित्त भऽ गेल, कफ, ई तीनू अपन शरीरके कंट्रोल केने रहै छै। एकरा दोष एहि लए कहल जाइ छै कि अगर ई कनिको ऊपर नीचा भेलै ने तऽ शरीरमे बहुत रङ्गके बीमारी सब आबि सकैए, ताहिके लऽ कऽ। आ जखन जे मेंस्ट्रुएशनके समय अबै छै तऽ अहाँके बात आ पित्त कनिक ज्यादा हाई रहै छै, ताहिके लऽ कऽ। अपना सब यदि कोनो मन्दिरमे गेलियै तऽ ओहि मन्दिरके ऊर्जा कहबै बहुत हाई रहै छै, बहुत। जे कैला कि अपना सब कोनो मन्दिरमे जाइ छियै, मन्दिरमे गेलियै केहनो मूडमे मन्दिरमे जाइ छियै, मन्दिरमे से जे रिटर्न भऽ कऽ अबै छै तऽ अपना सबके शरीरमे एकटा अलग एनर्जी रहै छै, लगै छै जेना मतलब हँ कते जोश छै अपना सबके भीतरमे। ओ एहि लए रहै छै कैलाकि मन्दिरमे तंत्र विद्या सबसँ चाहे आगम सबसँ एकटा ऊर्जा ओहिमे बान्हल गेल रहै छै, प्रतिष्ठा भेल रहै छै, जेकि अपना सबके महिला सबके कतहु ने कतहु कहबै तऽ बचदानीमे सेहो इफेक्ट पड़ै छै ओकर। आ पित्त आ बातमे तऽ जहने अपन सबके शरीरके एनर्जी आ पित्त आ बातके जे एनर्जी मिलै छै तऽ अपना सबके इफेक्ट पड़ै छै, बहुत रङ्गके पीड़ा कहियौ डाँरके चाहे पेटके चाहे बीमारी सब होबऽ सकै छै। ओहिके लऽ कऽ मन्दिरमे जनाइ महिला सबके मतलब अहाँ घरमे आराम करू कहि कऽ जे मन्दिर से पूजा पाठ नहि करू। आ एकटा इहो कारण छै कि अपना सबके पूजा पाठ करैके लेल बेसी समय चाही। अखन ने आब शॉर्टकटमे लोक पूजा कऽ लै छै, पहिलेके समयमे लगभग 10 मिनटसँ नीचाके तऽ कोनो पूजे नहि होइ छलै। आ एहनमे कतहु कहबै तऽ एकठामन बैस कऽ ई करनाइ ओ करनाइ एना करनाइ कनि दिक्कत होइत रहै छै। आ पूजा पाठके लऽ कऽ एम्हर गेल मन्दिरमे जाकऽ चलऽ पड़ै छै। ओहि सबके कारणसँ जहाँ तक हम बुझने छियै, वीडियो सब देखने छियै आ कनि मनि पतो केने छियै, तऽ एहि कारणसँ अपन सबके जे धार्मिक कहबै जे गुरु सब छथिन ओ सब ई सोचि कऽ अथी केने छथिन कि हँ जे बादमे जाकऽ महिलाके नहि अथी होइ। आ एग्जैक्टली अहाँ ककरोसँ पुछबै कि मतलब मन्दिरमे चाहे पीरियडके समयमे महिलाके किया प्रवेश निषेध छै तऽ ओ केओ नहि कहि सकैए, बस अशुद्ध रहै छै, बस सएह कहल जाइ छै कि ओहि टाइममे अशुद्ध रहै छै तऽ नहि जा सकैए। तऽ ई चीज जे होइ छै ने, जखन ई अशुद्ध वर्ड बजै छै ने तऽ बड़ा कचोट मारैत रहै कि हृदयमे जे हम केना अशुद्ध कहि सकै छी। अच्छा, बाकी एकर साइंटिफिक रीजन की छै? साइंटिफिक रीजन आब एकरा एना कऽ लियौ कि हमरा जेना लगैए कि अपन सबके जे पूर्वज रहथिन ओ बहुत एक कही तऽ बुद्धिमान छलखिन, किएक तऽ ओहि बेरमे अगर अहाँ कोनो चीजके साइंटिफिक तरीकासँ जोड़ितियै तऽ लोकके नहि समझमे अबितै, तऽ ओकरा धर्म ग्रन्थ दिससँ जोड़ि देल गेलै। अहाँ एना देखियौ कि अपना सबके कहै छै कि पीरियडमे खानो नहि बनाबऽके चाही, खानो नहि बनाबऽके चाही। ओहि टाइममे कथी कहै छै कि बीतैत रहै छै लड़की पर 4 दिन 5 दिनमे, से जकरा होइ छै सएह बुझै छै। तऽ अहाँ अपने तहियाके लोक सबके आश्रमो अहाँ देखै कि बहुत बड़का रहै छलै। ई अखन ने बच्चे दो ही अच्छे तऽ 4 गोटाके परिवार रहै छै, तहिया तऽ से चीज नहि रहै छलै। तऽ ओते ओते गोटाके खाना बनेनाइ आ ओहो पीरियडमे कते मूड स्विंग्स इरिटेशन होइत रहै छै, तऽ ओहि टाइममे ओकरा रेस्ट भेटै, जाहिके कारण ओकरा धर्म दिस जोड़िके अरे अखन ई छुआयल छै एकरासँ काज नहि करब, एकरा छोड़ि दही, मतलब अपन छुआयल छै, रेस्ट भेटै ओकरा ताहिपर। आ आरो कहै छै अपना सबके कि खट्टा चीजके टच नहि करऽके चाही, अचार नहि टच करऽ चाही, क्रैम्प्स बढ़ि जेतौ, मतलब दुखाए लगतौ पेट, डाँढ़ आरो बेसी दुखाए लगतौ, सेहो चीज कहल जाइ छै। अच्छा, हम एकटा बीचमे क्वेश्चन करै छी कि जेना अहाँ अचार दिया कहलियै तऽ नॉर्मली अपन सबके घरमे कहै छै कि तू अचारमे नहि भिड़, अचार खराब भऽ जेतै। रियल में होइ छै कि नहि? नहि, कोनो अचार तचार किछो खराब नहि होइ छै। ई होइ छै अहाँ देखबै लड़की सबके खट्टा, हम वएह चीज अहाँके खट्टाके कते बेसी मतलब लड़की सबके बहुत बेसी स्नेह रहै छै खट्टाके। आ अहाँके देखबै तऽ पीरियडमे क्रेविंगो होइत रहै छै कि ई चीज खायके मन होइए, ओ चीज चॉकलेट खाउ, ई खाउ, ओ खाउ, कथी मतलब होइ छै ने, पूरा सब चीज खायके मन होइत रहै छै। आ अहाँ ओहि टाइममे खट्टा खेबै तऽ कथी कहै छै अहाँके क्लॉट्स जे होइ छै, जे ब्लड क्लॉट्स जे थैली जकाँ जे खसैत रहै छै, ओ फ्लो बढ़ा दै छै ओकर, जे चीज नीक नहि होइ छै। क्लॉट्स बेसी एनाइ पीरियडके टाइममे ओ नीक बात नहि होइ छै, तऽ ओ बढ़ा देलक। तकर बादमे फ्लो बहुत बेसी हैवी भऽ जाइ छै, अहाँके वीकनेस होबऽ लागत, तऽ जाहिके कारण कहै छै कि खट्टासँ दूर रह ताकि तोरा ओहिपर मोन नहि जाउ, ताहिपर कहै छै कि तू छुबि देबही अचार तऽ अचार खराब भऽ जेतै। तऽ ई सब चीज कहल गेल रहै। आ तकर बाद पूजो पाठ दिया जे कहलियै तऽ भगवान छुआ जाइ छथिन तेहन किछु नहि होइ छै। साइंटिफिक रीजनसँ देखबै तऽ अहाँ ओहि टाइममे अहाँ जे कहबे केलियै कि पूजा बहुत काल तक कयल जाइ छै, ओहिमे अहाँके एते बेसी छटपटी लागल रहै छै आदमीके, एक पोजिशनमे अपना सब बैसो नहि सक बैस नहि सकै छै, एते लम्बा लम्बा पूजा रहै छै, भाड़ा बर्तन पूजाके एते माजऽ पड़ै छै। तऽ जाहिके कारण ई सब चीजसँ जोड़ि देल गेलै। तऽ स्टार्टिंग तऽ भेल रहै बहुत नीक पर्पस लए एकरा कि मतलब लड़कीके ओहि टाइममे रेस्ट भेटै 4-5 दिन, बीचके लोक आबि कऽ सबटा खराब कऽ देलकै ओकरा सबके, मतलब ई तरीकासँ देखाबऽ लगलै कहियो ने, मतलब आधा ज्ञान हानिकारक। हँ सएह चीज कहै छै। जहन लोकसब कनि बुझऽ लगलै, मतलब साइंस दिस कनिक लोकसब आबऽ लगलै, धर्म ग्रन्थसँ कनिक छूटऽ लगलै, तकर बादमे ई चीज सब आबऽ लगलै, हाथ छुआ जाइ छै लोकसब, ई भऽ जाइ छै ओ भऽ जाइ छै, मतलब पूरा खराब भऽ गेलै। आ अहाँ अखनो देखबै कि पीरियड्सके इण्डियाके साउथ दिस अखनो एकरा एकटा जश्न जकाँ सेलिब्रेट कयल जाइ छै, जे अपना सबके सनातनो धर्ममे ई चीज रहै कि सेलिब्रेट केनाइ ई चीजके, तो बादमे हटि गेलै। किएक तऽ जहन मतलब मतलब कब्जा मौलवी सबके कब्जा कही या तऽ ब्रिटिश सबके जे, तऽ ओहि टाइममे स्पेशली ओहि टाइममे मुसलमान सबके ज्यादा कब्जा, हँ मुसलमान सबके ज्यादा कब्जा रहै, तऽ मतलब अपनो सबमे सेलिब्रेट होइ छलै, लेकिन हटा देल गेलै एहि लऽ कऽ कि नहि देखाबी दुनिया कि हमर बेटी सामर्थ्य भऽ गेल, हमर बेटी मेच्योर भऽ गेल, से चीज नहि देखाबी ताकि ओकरा साथ किछु दुर्व्यवहार नहि करै केओ। एना रहै कि ओ सब जे रहै ने मुसलमान सब जेना कहै जाहि टाइममे कब्जा केने रहै, तऽ ओ सब ने मैच्योर महिला सबके लऽ जाइ, हँ सएह मतलब हँ अपन गुलाम बना कऽ रखै, तऽ दुर्व्यवहार नहि होइ, दुनियाके नहि देखाबी ओ चीज, तऽ ताहि लए ई चीज सब हटि गेलै, धीरे धीरे पूरा बन्दे भऽ गेलै। लेकिन साउथ दिस अखनो एकरा बहुत इहो अहाँके 1-2 दिन नहि 6 दिन, कतौ कतौ तऽ 15 दिन 12 दिन एते लम्बा तक सेलिब्रेट कयल जाइ छै। इहे नहि कि मतलब एकेटा घर घरे नहि रहै छै, सर समाज, हँ पूरा गाम के भोज भेल, एकटा मतलब जश्न के माहौल कि हमर बेटी बड़का भऽ गेल, मैच्योर भऽ गेल एहि चीज के लऽ कऽ। एहिमे एकटा साइंटिफिक रीजन मतलब जहाँ तक हमरा लगैए, हम इहो कतौ सुनने छी, एहिमे कहै छै कि स्टार्टिंग के जे पीरियड फेज रहै छै ने, जे फर्स्ट टाइम पीरियड रहै छै, अपना सब ओहिमे जेहन सिचुएशनमे रहै छै ने, जेना आब दुःखवला सिचुएशन भऽ गेलै, चाहे कतौ कतौसँ अपना सबके धिक्का मतलब खराब कहलक कि पवित्र छै एना, मतलब स्टार्टिंगमे जे मेंटेलिटीसँ अपना सब गुजरै छै ने, लाइफ टाइम ओहने चलैत रहै छै। हँ वएह चलैत आबि जाइ छै। आ अखनके समयमे अहाँ कही तऽ एहि चीजके बारेमे बातचीत केनाइ बहुत जरूरी छै, आ महिले बारे के मात्रे नहि पुरुषेके ई चीजके बारेमे जानकारी होबऽके चाही, किएक तऽ अहाँके अपनो घरमे बहिन रहैया, मम्मी रहैया, दीदी रहैया, तऽ ओकरा सबके लाइक ओहि टाइममे केहन सिचुएशन होइ छै, कहै छै जे मतलब बहुत खिसियाइ छै, इरिटेट होइ छै, एक्चुअलीमे मूड स्विंग्स अबैत रहै छै, इरिटेशन होइत रहै छै। हम मेरे कखनो मतलब अगर पीरियड चलैत रहल आ स्कूलमे हम स्टूडेंट सबके हम अपने रियलाइज करै छी कि हम कते जल्दी खिसिया जाइ छै बच्चा सब पर। ओना हम खासे मतलब एना नहि छै कि स्ट्रिक्ट नहि छै स्टूडेंट सबके साथ छियै, लेकिन हम अपने कनि फ्रेंडली माहौल बनाउ, लेकिन ओहिमे हम अपने बहुत चिड़चिड़ा रहै छी। फेर तब जे बड़का स्टूडेंट सब छै ओ सब तऽ बुझि जाइ छै कि चलो मैम पीरियड्स पर छै तऽ छोड़ि दै छै मैमके बेसी तंग नहि, लेकिन छोट धियापुता सब तऽ नहि बुझै छै, तऽ ओ चीज सबके कनि ध्यान देबऽके चाही। बाकी कहै छै जे चॉकलेट्स जंक फूड खायके मोन करै छै, लेकिन नहि खायके चाही, मोन तऽ होइत रहै छै ओहि टाइममे। कहै छै डेयरी प्रोडक्ट सब, दूध दही सब होइ छै, ओहो चीज सब नहि खायके चाही। आब इहो अहाँ कथी कहै छै अपना सबके धर्म ग्रन्थ सबके जोड़ि देने छै कि चीज शुद्ध रहै छै ताहिपर नहि खायके चाही, बट एक्चुअलीमे ई छै कि ओ चीज सब ओहि टाइममे अहाँके क्रैम्प्स आरो बेसी बढ़ा दै छै, ताहिपर दूध दही नहि खायके चाही। बाकी क्रैम्प्स कम करऽ लए की कयल जा सकैए, जे पेन जे होइत रहै छै ओ ओकर कम करऽ लए की कयल जा सकैए, से अहाँ किछु ऑन करै छी, पेन किलर्स लै छी कथू तेहन? नहि, हम तऽ कोनो दवाइ नहि खाइ छियै। आब देखियौ एना छै, अच्छा दवाइ खायके चाही कि नहि खायके चाही? लगभग कहबै तऽ आब जेकरा खायके, जेकरा नहि सहा रहल छै, जेकरा अति भऽ रहल छै, तऽ अहाँ डॉक्टरसँ सलाह लऽ कऽ खा, हँ गाइनोकोलॉजिस्टसँ सलाह लऽ कऽ अहाँ खा सकैत छी। आ अपने मनसँ हम पेन किलर खा लेबै, चाहे ई टेबलेट खा लेबै, ओ टेबलेट खा लेबै, ओहन काज नहि करी एखनके, तऽ उहे ठीक, उएह ठीक छै। हँ आ हम कहबै एखन तक लए तऽ नहि खेने छी, एखन तक रिकॉर्ड नहि हेतै। हम ई सोचि कऽ कहै छी कि मतलब एकटा नॉर्मली पीरियडके पेन नहि सह सकलियै तऽ प्रेगनेंसीके पेन केना सहबै? सेहो बात छै, बहुत बड़का बात छै। अच्छा अहाँ मतलब कोनो दादी मम्मी सबसँ कोनो रेमेडी कि मतलब चलू ई चीज खा पी लिअ तऽ एहिसँ पीरियड क्रैम्प कम भऽ जाइ छै तेहन कतौ? हँ मतलब हम ई बुझने छी कि गरम पानि पीली चाहे गरम पानि लऽ कऽ सेकली तऽ आराम रहै छै। अच्छा, हॉट बैग रखै छी कि नहि रखै छी शिवानी अहाँ? नहि, हम रखै छी। हमरा हमरा तऽ हमरा बेसी ओहन जरूरत नहि पड़ल। हम बस ज्यादातर कहबै तऽ हम गरम पानि पीबैत रहै छी। अहूसँ नहि भेल ने तऽ बोतलमे गरम पानि खेली, डाँड़मे रखली, पड़ि रहली। हँ, ओहि टाइममे रहैत छै कि किछो कहुना कऽ कऽ सुकून भेट जेतै। हमर तऽ रहै छै कि नहि, मतलब बिना हॉट बैगके तऽ हमर भोरे नहि होइ छै, तेहन रहै छै। ओहि टाइममे मन होइत रहै छै ने कि ककरोसँ मालिश कराबी। कहल जाइ छै कि मालिशो नहि कराबी। नहि कराबऽके चाही, फ्लो बढ़ा दै छै। आ मतलब ई होइ छै कि अहाँ देखबै ने, अहाँके अगर छिकाओ जायत तऽ लागत कि फ्लो आबि गेल हमर बहुत बेसी। आ ओहि टाइममे क्लॉट सब मेन तऽ सबसँ बेसी भऽ जाइ छै कि क्लॉट्स नहि बेसी आबऽके चाही, से कनि बेसी समस्या करै छै। अगर ककरो आबि रहल छै क्लॉट्सके, मतलब छोट छोट क्लॉट्स छै तऽ फरक नहि पड़ै छै चीजसँ, लेकिन हँ, अहाँके अगर बहुत बड़का बड़का क्लॉट्स आबि रहल अइ तऽ ओ अहाँके समस्या कऽ सकै। अहाँ गायनोकोलॉजिस्टसँ देखाउ, तहन एक बेर गाइनिस चेकअप कराउ। बाँकी ब्लडके कलरपर सेहो अहाँके, मतलब अगर कोनो, मतलब ब्लडके कलर कोन छै ओहूपर डिफाइन होइ छै कि अहाँके पीरियड्स सही अइ कि नहि अइ, कते दिनमे आबि रहल अइ, सेहो चीज सब देखा रहल छै। हमरा सबके एते बेसी हाइजीन पर कैला कहै छै ध्यान देबऽ लए? अहाँ देखबै कि कथी कहै छै, ओ चीज सब अहाँके बादमे प्रेगनेंसीके टाइममे मतलब अफेक्ट कऽ सकै छै, तऽ सब चीज पर ध्यान देल जा सकै छै। अहाँके नॉर्मल जे पीरियडके ब्लड रहै छै से अपन बॉडी नॉर्मल हाथ जे कटाइ छै, ओ ब्लडके कलरसँ अहाँ नोटिस करबै, डिफरेंट रहै छै ओ कलर पूरा। अहाँ कनि बेसी अहाँके पीरियडके ब्लड बहुत रेडिश ब्लड रहै छै, लेकिन सॉरी, रेडिश नहि, कनि बहुत बेसी डार्क रहै छै। अगर अहाँके पिंक ब्लड जे अहाँ अपन बॉडीसँ जाबि रहल छै, ओकरा मतलब पीरियडमे गाइनोकोलॉजिस्टके भाषामे पिंक ब्लड कहल जाइ छै, अगर ओहो आबि रहल अइ तऽ ओहो नीक बात नहि छै। बहुत बेसी ब्लैक आबि रहल अइ, ओहो नीक बात नहि छै। तऽ अगर एहन किछु छै तऽ ओ सबसँ अपन गाइनीसँ एक बेर चेकअप करायल जा सकैए। आ बहुत बड़का बड़का क्लॉट्स आबि रहल अइ तहूमे अहाँ एक बेर चेकअपके बहुत जरूरी। अहाँके अगर समयपर नहि आबि रहल अइ, अहाँके 25 डेजसँ लऽ कऽ 35 डेजके बीचमे अगर आबि गेल तहन अहाँके पीरियड्स नॉर्मल अइ। कते कहै छै हमर एक हफ्ता डिले भऽ गेल, ओहि सबसँ नहि फरक पड़ै छै। हँ, 35 डेजसँ बेसी लागि रहल अइ अहाँके, तहन एक बेर चेकअपके विषय छै, अहाँ एक बेर ओहिपर चेकअप करवायल जा सकैए। अच्छा, अखन देखबै ज्यादातर लड़की सबके समयसँ पहिले पीरियड भऽ जाइ छै। पहिले अहाँके लगभग 16, 17, ककरो ककरो तऽ 20 होइ छलै, जहाँ तक मम्मीसँ सुनने छियै। लेकिन अखन जे देखबै ज्यादातर 10 होइ छै कि लगभग के पीरियड आबि जाइ छै। तऽ एकर कारण की हेतै? एकर कारण इन्वायरमेंटके अहाँ सेहो कहि सकै छियै। अहाँ देखबै कि गरम जगहपर लड़की सबके पीरियड्स कनि जल्दी आबि जाइ छै। जेना अपन सबके देखबै, अपना सब तराईमे रहै छी, गर्मी छै तऽ अपन सबके नॉर्मल हमरा लगैए कि 12, 13, 14के उमेरमे अपना सबके आबि गेल हैत। आब हमर तऽ 13के उमेरमे आयल अइ, तऽ सएह भऽ जाइ छै। लेकिन अहाँ उएह देखबै कि पहाड़ जे मतलब मॉडरेट क्लाइमेटमे रहै छै, ओतऽके लोक सबके अहाँ देखबै ओतऽके लड़की सबके पीरियड्स अहाँके 15, 16के बीचमे अबै छै। उएह हिमालमे देखबै अहाँ, जे बहुत ठण्डा जगह छै, ओतऽके लड़की सबके पीरियड्स अहाँ देखबै तऽ 17, 18, 19 जे अहाँ कहलियै, मतलब 20 तक ठेक जाइ छै, ओहो कोनो भारी बड़का बात नहि छै। तऽ से भऽ जाइ छै, इन्वायरमेंट पर पड़ि जाइ छै। आ अखनके टाइममे खान पान जे अखन जब शुद्धता जे हरा रहल छै, खान पान सबसँ बड़का रीजन छै अखनके पीरियड्स जल्दी एनाइ आ बहुत जल्दी खतमो भऽ जेनाइ। आब इम्हर जल्दी आबि गेलै तऽ उम्हर तऽ जल्दी खतम भइए जेतै, सएह भऽ जाइ छै। आ जहाँ तक हम सुनने छियै कि मतलब बेसी स्ट्रेस लेलासँ सेहो पीरियड आबि जाइ छै। हँ, स्ट्रेस बेसी लेलासँ पीरियड्स जल्दी आबि जाइ छै। आ एकटा ई कारण भेलै कि पीरियड जल्दी आबि जाइ छै। कते कतेके महिलाके देखबै कम्प्लेन ई रहै छै कि मतलब पीरियड टाइम पर एबे नहि करै छै। अब टाइम पर अहाँ कहबै कि हमर, चलू मानि लिअ हमर 20 गते आयल तऽ नेक्स्टो मंथमे हमरा 20 गते आयत, से जरूरी नहि छै। टाइम की कहब, मतलब बहुत लेटसँ भेल। हँ, तऽ अगर बहुत लेटसँ भेलै तऽ हँ, बहुत रीजन भऽ सकैए ओहिके पाछाँ। अहाँके खान पीनमे दिक्कत भऽ सकैए या तऽ आरो कोनो समस्या भऽ सकैए। तऽ अहाँ ओहिके लेल बहुत बेटर छै कि गायनोकोलॉजिस्टसँ चेक कराउ, एक बेर देखाउ। आ ईसब लाज मानऽके विषय तऽ कतहु नहिए छै। आ कथी कहै छै, ओहूमे अहाँ देखबै कि महिला सब बहुत बेसी एहि सब मामलामे कि फीमेल डॉक्टरके डिमांड करते छै कि नहि, हमरा फीमेले डॉक्टर चाही, मेल डॉक्टरसँ नहि चेकअप करायब, एना ओना। ओहो चीज सब कतहु ने कतहु नहि छै। डॉक्टरसँ कथीके लाज? ओ वएह ने। डॉक्टरसँ लाज? डॉक्टर के बुझू तऽ भगवान के दोसर रूप। हँ, तऽ ओकरासँ कथीके लाज? अहाँके जे गायनोकोलॉजिस्ट नीक छथिन, ई नहि कि अहाँ लड़कीके डिमांडमे, अच्छा लड़की डॉक्टर नहि छै तऽ हम नहि चेकअप करायब, तेहन किछु नहि। गायनोकोलॉजिस्ट जे नीक छथिन, गायनी छथिन, अहाँ हुनकासँ चेकअप कराउ, तऽ से होइ छै। एकटा हम कथी कहै छै, रेखा शाह कहि कऽ डॉक्टर छथिन कि, हुनकर वीडियोमे देखने रहियै हम जे मतलब कोनो कोनो महिलाके कहबै तऽ एक महीनामे 2 बेर या 3 बेर पीरियड आबि जाइ छै। तऽ हुनकर हम ई पॉइंट हमरा बहुत नीक लागल रहै। ओ कहने रहथिन कि ज्यादातर देखबै तऽ कुमारि महिला सब जे मतलब नॉर्मली लड़की सब जे होइ छै ओकरा एहन केस नहि होइत रहै छै जे मतलब महीनामे 2 बेर चाहे 3 बेर पीरियड आयल, बहुत कमके होइत हेतै, जेकरा कोनो समस्या हेतै ओकरा होइ छै। लेकिन ज्यादातर कहबै तऽ जे बियाह भेलाके बाद जे होइ छै ने महिला सबके, ओकरा सबके ज्यादा एहन समस्या देखऽके भेटै छै। तऽ ओ कहने रहथिन कि अहाँके एकटा तऽ सबसँ बेसी बियाह भेलाके बाद टेंशन बहुत भऽ जाइ छै, टेंशनसँ अहाँके अथी ब्लीडिंग बेसी आबिओ सकैए चाहे रुकिओ सकैए स्ट्रेसके कारण। ओ कहने रहथिन। आ तकर बाद जे कथी कहै छै प्रेगनेंसी रोकऽके लेल जब सुई सब जे लै छै ओहूसँ ओकर अथी पीरियडमे इफेक्ट पड़ै छै बहुत। अच्छा, आरो बहुत पॉइंट सब कहने रहथिन जे एग्जैक्टली हमरा याद नहि केलक कि ओ कनिक भारी भरकम साइंस वाला वर्ड सब कहने रहथिन, ताहिके लऽ कऽ मतलब जे हो कहै छै कि हँ मतलब टेबलेट सब जे खाइ छै डिपो कहि कऽ कोनो टेबलेटके नाम कहने रहथिन, ओहो खेलासँ ब्लीडिंग होइ छै। आ नॉर्मली एम्हरके जे लड़की जे प्रेगनेंसी आ नॉन प्रेगनेंसीमे होइ छै, प्रेगनेंसीमे सेहो कते आदमीके ब्लीडिंग अबै छै, से बुझल नहि हमरा ई चीजके बारे में। तऽ ओ हम हुनकर सुनने रहियै कि ओ मतलब हुनका लगमे तऽ जाइत रहै छै ने डॉक्टर सब, जाय पेशेंट सब, हाँ। तऽ ओ कहने रहथिन कि हमरा लगमे जे मतलब जे पेशेंट सब अबै छै ने ओ कहै छलै कि हम प्रेगनेंट छी तैयो हमरा ब्लीडिंग अबैए कहि कऽ पीरियड होइए। तऽ ओ कहने रहथिन कि यदि अहाँके ब्लीडिंग बेसी भऽ रहल यऽ तऽ इहो भऽ सकै कि अहाँके बच्चा नुकसान भऽ गेल होइ, मतलब ओहि समयमे अहाँ ओकरा पीरियड नहि कहि सकै छी कि पीरियड भेलै, मतलब कोनो समस्या होइत रहै छै ने तेहन जे कोनो इन्फेक्शने भऽ गेल चाहे बच्चे अहाँके नुकसान भऽ गेल, या जखन जे बच्चा बनै छै ने ओ तऽ नलीमे बनै छै ने, पाठ्यघरमे जायमे तऽ टाइम लगै छै, तऽ जखन जे इम्प्लामेंटेशन होइ छै ने ओहू टाइममे ब्लीडिंग अबै छै। यहाँके भऽ गेल जे प्रेगनेंट रहै छै ओकरा, आ नॉन प्रेगनेंटमे सबसँ बेसी अहाँके खान पान बाहरके, जेना अहाँ कहबे केलियै बाहरके खाना पीना मतलब जते भी खाइ छै ने, हम अहाँके अपने केस कहै छी। देखियौ अखन हम नॉर्मली बाहरके खाना पिनाइ कभी बहुत कंट्रोल केने छियै, चटपटे पानीपूरी मोमो चाउमिन ई सब पर बहुत कंट्रोल केने छियै। तऽ अखन जे हमरा जे पीरियड आयत ने तऽ खासे पेन नहि हैत, लगभग फर्स्ट या तऽ सेकेंड दिन दुनूमे से कोनो एक दिन हैत, तकर बाद से एकदम नॉर्मल रहै छै। ओहि बीचमे कनि दिन बेसी बाहरके चीज सब खइए, पैसा रहै तऽ हाथ कुट कुट कटैत रहै, होइ छै ने कि पैसा रहै छै तऽ की खाउ की कीनू कहिकऽ, तऽ जाहि समयमे अपना सब किछु विशेषे पानीपूरी चटपटे सब खइए तऽ ओहि समयमे हमरा कनि बेसिए दिक्कत करै। तऽ ई चीजसँ जखन लोक कहै छलै तऽ हम कहलियै किछो कहै खान पीनसँ कथी हेतै, लोक आरो खेतै तऽ पेट भरल रहतै तऽ नीक हेतै कहिके हम से सोचै छलियै। लेकिन हँ आब बुझि रहल छी कि हँ खेनाइ पिनाइ कते जरूरी छै एहिमे। अच्छा, अपना सब तऽ बात केलियै कि पीरियडमे मतलब की नहि करऽके चाही, चाहे तऽ मतलब ए की करबै तऽ ज्यादा रिलीफ हेतै, एहिके बारेमे बुझल की करबै तऽ ज्यादा रिलीफ हेतै? ओहिसँ हम कथी कहै छै ओहन हमरा बहुते जगह होइ छै ने, यूट्यूब सब पर बहुत वीडियो सब छै, तऽ ओहिमे हम एकटा वीडियो देखने रहियै जाहिमे कहने रहै कि गरम पानिमे घी राखिकऽ पीलासँ क्रैम्प्स कम होइ छै आ बाकी अहाँके पाचन तत्व सेहो नीक करै छै, से चीज सब रहै। हम हालाँकि ओ चीज कहियो ट्राइ नहि केने छियै कियाकि हमर जे पेन रहै छै ओ एतेक एक्सट्रीम लेवलके रहै छै तऽ हमरा जेना लगैए कि हम किछो कऽ लेबै तऽ हमरा अथी होबऽवला नहि छै। बाकी बहुत पहिले स्टार्टिंगमे शुरुए शुरुएमे जहन रहै तऽ हमरा जे पेट दुखाइत रहै छलै तऽ हम कोनो वीडियोमे देखने रहियै कि अहाँ हरैद आ गुड़के गरम कऽ के खेबै तऽ ओ बहुत हद तक रिलीफ करै छै। तऽ ओ सेम चीज हम खइयै तऽ हमरा किछु अफेक्ट नहि करै, लेकिन वएह जगहपर हमर कजन खाइ तऽ ओकरा बहुत हद ओ कहै कि हमरा पूरा रिलीफ करै एहि चीजसँ। तऽ हमरा जेना लगै कि भऽ सकै कोनो रेमेडी अहाँके बॉडीमे असर करै छै, ककरोमे नहि असर करै छै, तऽ सेहो चीज भऽ जाइ छै। आ ई चीज हम अपन दादियोके मुँहसँ सुनने रही कि हँ कथी कहै छै गुड़ खेलासँ कथी कहै छै कम होइ छै पेन कहि कऽ, तऽ आब भऽ सकै हुनकर सबके बॉडीमे चीज असर करैत रहै, लेकिन हमरामे ओ चीज नहि असर करै। जेना अहाँ कहलियै ने कि वीडियो सबमे, एकटा वीडियोमे हमहूँ देखने रहियै, ओ कोनो डॉक्टरे रहै कि आब पता नहि, बहुत दिन भऽ गेल हमरा देखला। तऽ ओहिमे जेना मतलब दूध दही सब नहि खायल जाइ छै ने, तऽ ओहिमे कहने रहै कि दूधमे मिठ्ठा आ घिउ मिला कऽ खायला, जाहिसँ मतलब पेन सेहो कम होइ छै। अच्छा, ओ कहै छै हरैद वाला दूध सब सेहो पील जाइ छै। आब अहाँ आब सब ठाम सब रंग के तर्क देल जाइ अच्छा छै। धार्मिक रिलेटेड की कयल जाइ छै से बुझल अहाँके? नहि, देखियौ धार्मिक मतलब रिलेटेड की कयल जाइ छै? हँ मतलब जाहिसँ पेन कम होइ अच्छा, कहिकऽ हँ, ओहनमे। नहि हमरा तऽ नहि बुझल। हम जहाँ तक हमहूँ वीडियोए सबमे देखलियै तऽ ओहिमे कहै छै कि अहाँके तऽ सबसँ पहिले बात तऽ अखन आबि कऽ अपवित्र कहल कहि रहल छै पीरियडके, पहिले एहिके समयमे नहि छलै। हूँ। तऽ ओहिमे अहाँके कहै छै कि योग साधना ज्यादा करऽ ला। हूँ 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 अहाँके कथी कहै छै, प्रकृतिके 3टा गुण होइ छै जे अपना सबके शरीरमे रहै छै। एकटा अहाँके रहल सत, रज, तम। ई 3टा गुणके कहबै एक्जैक्ट नीक जकाँ तऽ हमरा नहि बुझल सत केकरा कहै छै, रज केकरा कहै छै, लेकिन सत्य आ तम गुण अहाँके कहबै तऽ सकारात्मक तरफ होइ छै, आ रज गुण होइ छै ने से अहाँके हरेक एक्टिविटीज पर कंट्रोल करै छै, हरेक एक्टिविटीज मोशन ज्यादातर कि नेगेटिविटी पर। तऽ जखन जे अपना सब पीरियड होइ चाहे महीनावारी कहै छै, ओकरा रजस्वाला सेहो कहल जाइ छै। आ ओ रज ककरा कहल जाइ छै, तऽ जे हम कहलियै सत्य, रज, तम, उहे अपन 3 गो गुण में का एकटा गुण होइ छै रज, जे ओहि समय में ब्लीडिंग के मार्फत से निकलि रहल रहै छै। जे एक महीना में अपना सबके भीतर में कते नेगेटिविटी एलैया सब ओहिमे निकलैत रहै छै। तऽ कहल जाइ छै कि ओहिमे अहाँके साधना सब ज्यादा करऽके चाही, कैलाकि ओहि समयमे जखन रज नहि रहै छै तऽ सत्य आ तमके दिस ज्यादा आकर्षक करै छै। ओहुना अपना सबके कहै छै कि हँ सत्य गुण सीखू, तम गुण सीखू कहि कऽ। तऽ ई जे रज रहै छै ने से रोकने रहै छै आदमीके सत्य दिस जायके लेल, मतलब नीक काज करऽके लेल कनिक ज्यादा कहै छै ने, हँ हम तोरा नहि जाय देबौ, तेहन टाइपके रहै छै। तऽ ओ ओहि समयमे खाली रहै छै, बीचके दुनूके जे रस अथी भेलै, एकटा ऊपर एकटा नीचा एकटा बीचमे कहिके, तऽ बीचके तऽ ओ निकलि रहल रहै छै तखन तऽ खाली रहै छै, मतलब ऊपरसँ नीचा जाइके। तऽ अपना सब नॉर्मली कहबै तऽ सत्य गुण दिस ज्यादा जा सकै छी ओहि समय। आ ओहि समयमे अगर साधना करबै चाहे कोनो कोनो भी काज अगर करबै, भगवानेके याद करबै ओहि समयमे, तऽ कहै छै कि कॉन्सेन्ट्रेट ज्यादा रहै छै उहे रजके कारण, जे रज निकलि रहल रहै छै तऽ सता तम मात्रे बजै छै। ई चीज हमरा जहाँ तक हम कनि मनि बुझलियै एहिके बारेमे। अच्छा, आ अहाँ देखबै कि अभी बेसिक चीज सब जे मतलब ओहि टाइममे अबै छै, हम अहाँके ओहि चीजके बारेमे कहब। आ देखी कि पीरियड्स आबऽसँ 2-3 दिन पहिले ककरो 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 क्रैम्प्स आबऽ लगै छै। ओहिमे हमहूँ एकटा छी। हमरा 1-2 दिन पहिलेसँ हमरा लागल कि चलू आब हमरा आबऽवला अइ, तऽ हमरा पेन 1-2 दिन पहिलेसँ हल्का फुल्का क्रैम्प्स आबऽ लगे। तऽ पीरियड्स अगर अहाँके आबऽवला, अहाँ कतहु ट्रैवल करै छी तऽ अहाँके किछु चीज सब ध्यान देबऽके चाही। तऽ अहाँ अपन साथमे ऑलरेडी पहिलेसँ अहाँ एक्स्ट्रा पैड्स राखू, नहि अगर अहाँ आरो बहुत प्रोडक्ट सब छै, टैम्पोन होइ छै, आरो मेंस्ट्रुएशनल कप यूज कयल जाइ छै, तऽ ओ चीज सब अहाँ पहिलेसँ अपना साथ राखल करू। तकर बादमे अहाँ देखबै कि इरिटेशन होबऽ स्टार्ट भऽ जाइ छै। जहन अहाँके पीरियड्स आबऽ लागत तऽ 2-3 दिन पहिलेसँ इरिटेट होबऽ लगै छै, आ जहन आबि जाइ छै तकर बाद तऽ कथी होइ छै तऽ ओहि बारेमे तखन कते बातचीत कर लेलहुँ। आ ओकर बादमे जहन पीरियड खतम भऽ जाइ छै, जहन अब 4-5 दिनके या 7 दिनके जकरा जते टाइमके जहन खतम भऽ जाइ छै, ओकर बादमे देखबै कि अहाँ कते फ्रेश फील करै छियै, कते पॉजिटिव अहाँ फील करऽ लागै छियै। ओहिके बादमे लगै छै 3-4 दिन तऽ या 3-4 दिनके या 1 हफ्ता लागल कि एते बेसी एनर्जी अहाँमे रहै छै, एते जे लगै छै कि आब तऽ दुनिया हमही जीत जेबै, तेहन मतलब बहुत पॉजिटिव मूड एकदम बहुत फ्रेश रहै छै ओहि टाइममे। तऽ से चीज होइ छै। बाकी अहाँ देखबै कि पीरियड्स आबऽसँ 2-3 दिन पहिलेसँ अहाँके पिम्पल्स एनाइ शुरू भऽ जाइ छै मुँहमे। बहुतके अहाँ देखबै पिम्पल्स आबऽ लगै छै। लेकिन नहि, सबके बॉडी एक रंग रिएक्ट नहि करै छै शिवानी जी। लेकिन लोक कहै छै कि जेना मतलब हम कहली ने कि हमरा पिम्पल्स नहि अबै छै तऽ मतलब ओकरा फेसमे आबि जाइ छै कहि कऽ, लेकिन हमरा हम बहुते बेर बाजल छी कि हमरा फेसमे पिम्पल नहि अबै छै, लेकिन हमरा नहि आयल। कते आदमियो कहैत रहै छै कि तू जवान नहि भेल छी ताहि दुआरे तोरा पिम्पल नहि अबै। नहि नहि, से अब सबके बॉडी सब तरीकासँ रिएक्ट करै छै। पिम्पल्स आबऽ लगै छै फेस पर सेहो भऽ जाइ छै बहुते, कि हमरा ई तऽ छलै आयल आब तऽ हटि गेलै, तऽ से से भऽ जाइ छै, पिम्पल्स आबऽ लगै छै। आ बाकी कथी कहै छै, अहाँके बहुते लोकके देखबै कि कहत फीट जे होइ छै तरबा सेहो दुखाइत रहै छै लोक सबके। अहाँ देखबै मतलब नीचाके जे बॉडी रहै छै थाइज पेन होइत रहै छै, पैरके ई पाछावला हिस्सा पेन होइत रहै छै। तऽ बहुत लोकके ई चीज सब लगै छै कि झूठ बजै छै, काज करऽके मोन नहि छै, बट एक्चुअलीमे ई चीज सब होइ छै। आ ई चीज सब बुझऽके चाही। ओहि टाइममे अहाँके जे सामनेवला जेकर पीरियड्स आयल छै ओहि टाइममे केयरके बहुत बेसी जरूरत होइ छै, ओहि टाइममे पैम्परके बहुत बेसी जरूरत, पैम्पर not अथी डाइपर नहि। अहाँके फेस रिएक्शन से हमरा लागल केयरके बहुत बेसी जरूरत रहै छै, तऽ से चीज हम कहलहुँ। बाकी अहाँके अगर घरमे मतलब पुरुष सबसँ हम कहऽ चाहै छी कि अगर अहाँ सबके घरमे बहिनके, दीदीके, मम्मीके ककरो अगर होइ छै या अहाँके वाइफेके होइ छै तऽ ओहि टाइममे बहुत बेसी केयरके हुनका जरूरी छै। आ अहाँके लागत कि अगर ओ पिता रह खिसिया रहल छथिन बहुत बेसी, अहाँके असर आबि रहल अइ, खिसिया रहल छथिन अगर ओ बहुत बेसी, तऽ कथी कहै छै हुनका ओहि टाइममे कंसोल करियौ, हुनका शान्त करियौ। ई नहि कि मतलब अहूँ हुनकासँ झड़कि कऽ बात करबै, ओहन किछु नहि रहै छै। ओहि टाइमके ओ मोमेंटे बॉडीए ओहि तरीकासँ रिएक्ट करवा रहल रहै छै। बाँकी पेन ओहि टाइममे सीरियसली बहुत बेसी पेन रहै छै आ क्रेविंग्स होइ छै, ठीके मतलब जंक फूड सबके बहुत बेसी क्रेविंग होइ छै, जे काफी हद तक अगर अवॉइड करा सकै छी तऽ कराउ, आ हल्का फुल्का अपन खा सकै छी, लेकिन बहुत बेसी चीज लड़कियो सबके बूझऽके चाही कि बहुत बेसी खराबी करै छै। आ बाँकी ओहि रिलेटेड अगर अहाँके आरो कोनो बेसी एक्सट्रीमे लेवलके पेन होइए जाहिमे अहाँ मतलब बहुत बेसी तड़पि रहल छी, तऽ बहुत बेटर छै कि अहाँ गायनोकोलॉजिस्टसँ चेक कराउ। अच्छा चलू, अपना सब तऽ पीरियडसँ रिलेटेड बात केलियै, अहाँ कोनो कविता सविता लिखने छी कि? बहुत दिन भऽ गेल सुनला, किछु सुनाउ, एंटरटेन करू। एंटरटेन कते टंग स्लिप हेतै आइ। अच्छा, कविता अहाँ एके बेर बिल फाड़ि देबै शिवानी जी तऽ केना हेतै? नवका हमरा लगमे बिले नहि है, लेकिन कहाँ फाड़लियै? नवका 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 एखन ओहन तऽ नहि लिखने छी। हिंदी कविता सुनब शिवानी जी? नहि सुनब। हिंदी कविता नहि सुनब? मैथिली कविता अखन हम लए कऽ नहि आयल छी। अहाँ एके बेर अहाँ लगमे शिवानी, अहाँके स्टॉक तऽ हर हमेशा फुले रहैए, अहाँ लगमे कोनो मैथिली कविता तऽ अहाँ सुना दिअ, बाकी हम ताबे तक खोजि लै छी कि हमरा लगमे किछु छै। संदूक में तऽ हम सैंत कऽ रखने रहै छी ने, एते बड़का अरे पिटारा छै। शिवानी के मतलब एहन छै ने, शिवानी में हम ई चीज गुण देखै छियै, शिवानी इंस्टेंट बना लै छथिन कविता, मतलब हाँ, ई जबरदस्ती के सेंस भऽ रहल छै कि मतलब हमरा नहि कहऽ पड़त, शिवानी के फुला देबै, तारीफ कऽ देबै तऽ ओ एकदम फ्लो फ्लो में आबि कऽ कहि देतै, तेहन किछो बात नहि छै। यदि अहाँ हमरा से भेटबै, अहाँ हमरा से बात करबै तऽ हमर असलियत पता चलत। अच्छा, मतलब जेना अपना सब महिले से बात कऽ रहल छी तऽ महिले से रिलेटेड कोनो कविता सुना दियौ ने, चाहे दहेज पर होय चाहे कोनो किछो। हाँ, दहेज पर एकटा हम लिखने रही, एकर शीर्षक छलै अहू बेर बात बिगड़ि गेल। ई एकटा बहिन अपन छोट बहिन लए लिखने छै, तेहन जकाँ अथी केने छी हम, जे एकटा बहुत अहाँ कही तऽ गरीब फैमिली जे दहेज एकटा बेटीके बियाहमे दहेज जोड़ने रहै, दोसरो बेटीके बियाहमे दहेज जोड़ै छै, से मतलब अब छोट बेटी जते बड़का बेटी पढ़ल छै ओहिसँ बेसी छोट बेटीके पढ़ेने छै, ई सोचि कऽ कि अखन हम एकरामे लगानी लगा दै छियै तऽ बादमे हमरा नहि करऽ पड़त, तऽ लेकिन ओहिके बावजूदो दहेज देबऽ पड़ल छै। तऽ एकटा बड़का बहिन अपन छोट बहिन लेल पीड़ा लिखने छै, से चीज हम समेटऽके कोशिश केने छी। अहू बेर बात बिगड़ि गेल, कागज किछु कम छल एहि बेर मुदा सामानक संख्या बढ़ि गेल, पैसा बेसी नहि गनऽ पड़ल रहै लेकिन सामान। अहू बेर बात बिगड़ि गेल, कागज किछु कम छल एहि बेर मुदा सामानक संख्या बढ़ि गेल, चारि चक्का तऽ नहि चाही छल ओकरा, चारि चक्का तऽ नहि चाहै छल ओकरा मुदा दुपहिया पर ओ बैसे गेल, अहू बेर बात किछु बिगड़ि गेल। करेज कटलक माय खेत बेच खेत बापके बिकाए गेल, करेज कटलक माय खेत बापके बिकाए गेल, मुँह फूलल साउस ननदिके, मुँह फूलल साउस ननदिके ननदैसक औँठी रहिए गेल। भरि ट्रक सामान लदेलै, भरि ट्रक सामान लदेलै तैयो किछु छूटल किछु बाँकी रहिए गेल, हमर पिया तऽ कपटिए छल, हमर पिया तऽ कपटिए छल बहिनोके भाग फूटि गेल, अहू बेर बात किछु बिगड़ि गेल, अहू बेर बात किछु बिगड़ि गेल। वाह, ई हम बहुत छोट छी लिखलियै एहि लए कि मतलब हम कनिके में बहुत चीज समेटऽके हम कोशिश केने रहौ। नहि, एकदम सही बात छलै। अब ओना तऽ देख रहल छियै कि एखनके समयमे मतलब लोक सब कहै छै कि दहेज कम लै छै, लेकिन हमरा तऽ नहि लगैए कि लै छै। आबके समयमे एकरा गिफ्ट्स के नाम दऽ देल गेल छै कि मतलब कहै छै ने, नहि लेब किछु नहि लेब, लेब तऽ भरि घर लेब, अहाँ जे देबै अपने बेटी के देबै, हमरा थोड़ी देबै, हमरा थोड़े देबै। अहू के विषय में अपना सब एकटा अलग वीडियो बनेबै। एकटा कविता हम अहाँ मतलब हमहूँ सुनाबै छी, हम अहाँके लिखने छी। लगभग कहबै तऽ कोनो भी महिला के जखन बलात्कार भेल रहै छै तऽ ओ महिला के केस के लऽ कऽ दोसर महिला के भीतर में जे डर पैसै छै ओ समेट कऽ हम एकटा कविता लिखने छी, हम ओ सुनाबऽ चाहब। अच्छा, ओ कविता सुनबऽ से हम एकटा बात कहै छी निर्मला के बारे में। हाँ, निर्मला पंत, ओकर केस फेर से रीओपन भेलै। अच्छा, पूरा स्टार्टिंग से मतलब जे प्रहरी सब छै, पुलिस सब छै, ओ सब कहि रहल छथिन कि हमसब जे निर्मला के जे केस सब शुरू भेल छलै ओकरा फेर से अध्ययन कऽ कऽ तकर बाद फेर से ओकरा अथी करबै कहि कऽ, मतलब जते तह तक होइ जेबै कहि कऽ। तऽ ओहिमे एहिसँ पहिले जे केस जे चलल छलै तऽ ओहिमे अहाँके 100 आदमीके शंकामे लेने छलै। अच्छा, 100 आदमीके, लेकिन एग्जैक्ट केओ नहि पकड़ेलै। तऽ हम अहाँके एहिपर एकटा विचारो लिखने छलियै कि मतलब सरकारके हाथमे कथी नहि छै, सरकारके हाथमे सत्ता छै, सरकारके हाथमे प्रशासन छै, सरकारके हाथमे जनता छै, सरकारके हाथमे पूरा राज्य छै। तऽ एकटा 13 वर्षके जे बालिका छै ओकर अपराधीके नहि पकड़ सकल तऽ सरकार की राज्य संचालन करतै? हमरा मतलब एते दुख लागल रहै ने सोचि कऽ, मतलब वास्तवमे हम इहो लिखने रहियै कि हँ हमरो डर लगैए, काल्हिके दिनमे कखन की हेतै हमरा साथे तकर कोनो ठीक नहि छै। ओ तऽ ओ अगर भेबो केलै तऽ कथी कऽ लेतै नेपाल सरकार, चाहे प्रशासन कथी कऽ लेतै? कते टाइम लगा देतै न्याय देबोमे, या देबो करतै कि नहि देतै सेहो चीज आबि अखन जाइ के छै। नहि, हम एखन अहाँके अखन के अपराधीके मनमे ई बसि गेल छै, कथी कऽ लेतै प्रशासन, किछो नहि कऽ सकैए। जखन कि 6 साल बीत गेलै निर्मला पंतके, देखियौ 6 साल, 6 सालमे मतलब परिवार तऽ आस छोड़ि देलकै, निर्मलाके कहबै तऽ आत्मो आब आस छोड़ि देने हेतै। लेकिन आब केस खुललै यऽ, भगवान करे कि भेट जाय, जे मरल आस छलै फेरसँ जागि गेल। आ सब इहो कि प्रार्थनो करबै हम कि हे भगवान ओहन ओहन अपराधीके पता लागे, एहन कड़ा से कड़ा सजा मिले कि दोसर आदमीके रूह काँपि जाय ओहन अपराध करऽसँ पहिले। तऽ ओहिसँ रिलेटेड हम एकटा कविता लिखने छलियै, हम अहाँके सुनबै छी। बाकी अखन अहाँ एते मतलब चीज सब कहलियै निर्मला पंतके बारेमे, अहाँ एते भारी भरकम वर्ड सब यूज केलियै, हमरा मतलब पूरा देह भूलि गेल। वास्तवमे बहुत सेंसिटिव टॉपिक छै ई। निर्मले नहि, देखियौ ने आरतीओ के केस के अखन तक कोनो सुनवाई नहि भेलै। चलू ठीक छै, मतलब के गलत छै के सही छै एटलीस्ट ई तऽ पता लगा सकै छलियै ने। ओतबे कहबै अहाँ अखन जे रिसेंट एते बेसी हाईलाइट के जे अहाँके डॉक्टर मोमिता के जे छलैया उहे देखियौ ने, ओकरो तऽ किछु खास अखन तक किछु नहि पता लागल, किछु पता नहि लागल छै। जहन कि एकटा बहुत पढ़ल लिखल एकटा बहुत नीक डॉक्टर डॉक्टर मोमिता छलखिन हेँ, जे अपना सब सुनलियै हुनका बारेमे जते अथी भेलै, लेकिन तैयो उहे देखियौ मतलब एक समयमे तऽ ओहुना महिला पाछा छलै, जे किछु महिला आगू बढ़ि रहल छै ओकरो नोचि रहल छै सब। तऽ हमरा तऽ लगैए कि बस किछे दिनमे फेर महिलावला सिचुएशन ओहिना चलि जेतै, काले कोठरीमे बन्द रहतै। लोक तऽ ई सोचतै ने कि हम समाजमे बेज्जत भऽ कऽ मरब, ओहिसँ नीक काल कोठरीमे घुटि कऽ मरि जायब ने। सही बात छै। अच्छा अहाँके कविता दिस जाइ आब। हम एहि कविताके शीर्षक रखने छी की हैत नहि हैत। की हैत नहि हैत। नहि हैत। की हैत नहि हैत। सब कहैत अछि बचि कऽ रहब, सब कहैत अछि बचि कऽ रहब, तैँ जखन तखन देह झपैत छी। सब कहैत अछि बचि कऽ रहब, तैँ जखन तखन देह झपैत छी। बाट चलैत कहीं ठेस नहि लागि जाय कारी पाथरमे, बाट चलैत कहीं ठेस नहि लागि जाय कारी पाथरमे, तैँ आगू पाछुओ देखैत छी। अपन आन सभक नजरसँ आब हमरो डर लगैत अछि, अपन आन आब सभक नजरसँ हमरो डर लगैत अछि। ताहूमे असगर देख कोनो पुरुषके हमरो हृदय थरथर कँपैत अछि। सभक मुस्कान कपटी लगैत अछि, सभक मुस्कान कपटी लगैत अछि, नहि जानि कखन की हैत नहि हैत। सभक मुस्कान कपटी लगैत अछि, नहि जानि कखन की हैत नहि हैत। ओढ़ने तऽ अछि सब संस्कारक चादर, ओना ओढ़ने तऽ अछि सब संस्कारक चादर, मुदा कोन ठीक कहीं नोचि खायत। घर हम बैसब नहि मुदा असगर बाहर कोना जाउ, घर हम बैसब नहि मुदा असगर बाहर कोना जाउ। गिद्ध अछि ई समाज, गिद्ध अछि ई समाज कहबे करत, काज चाही तऽ लग आउ। की करू ई शरीर कहाँ नुकाउ, की करू ई शरीर कहाँ नुकाउ। पाप अछि महिला जीवन कही ककरा सुनाउ। ओ तऽ पुरुष अछि ओकरा आइ नहि तऽ काल्हि सब बिसरिए जायत, ओ तऽ पुरुष अछि ओकरा आइ नहि तऽ काल्हि सब बिसरिए जायत। मुदा हमरा तऽ मरलाके बादो माथपर कलङ्क रहिए जायत। की कहू बिना कोनो कसूरके भयसँ मन हतोप्रास होइत अछि, की कहू बिना कोनो कसूरके भयसँ मन हतोप्रास होइत अछि। छपटि नहि ले कहीँसँ कियो, छपटि नहि ले कहीँसँ कियो, आब तऽ हरेक रूपमे हपसीक आभास होइत अछि। वाह, बहुत बहुत सुन्दर रचना छलै अहाँके। मतलब अगर हमरा लगैए लोकसब सुनथिन तऽ ओहो सब भावुक भऽ जेथिन। मतलब हमरा अपने बहुत अथी लागल ई कविता सुनिकऽ। बाकी एहि कविता पर हमरा लगैए कि आइके वीडियो खत्म कयल जाय। तऽ आइ आइ अपना सब, आइ हम आ शिवानी बातचीत केलहुँ। हमरा लगैए ई वीडियो अहाँ सबके लेल इन्फॉर्मेटिव हैत, मतलब जानकार हैत ई वीडियो। तऽ एहिके अथीसँ हम आ शिवानी दुनू गोटे कार्यक्रमसँ विदा लेबऽ चाहै छी।